तोरीके 10 तऽ बाजि गेलै, एकोटा विद्यार्थियो नहि नजर अबै है। कखन एते विद्यार्थी सब आय? आबऽ दै छै लड़का सबके तऽ आइ सवाल जवाब से पुछबै आ मूड खराब कऽ देला। आइ एकरा सबके बाप से भेंट करबै छियै हम। देखै छियै छौड़ा सब आइ की कर। आइ रौ सुखना, आइ रौ दुखना, आइ तू स्कूल नहि अजबे? देखी तऽ लेट भऽ गेलै, 10 बजे। आइ तऽ मास्टर मारैत मारैत तोरा बाप से भेंट करा देतौ। देखी जे एते लेट भऽ गेलै आ तू ओतऽ मोबाइल में व्यस्त छै। तू हमरा दिल के बात केना बुझि गेलही? सुबेरे सुबेरे तऽ सुति के उठि के हम तऽ गेबे केलियै बाप के भेंट करे लए। से हमरा कहबो केलकै आइ से आइ तू नहि जेबही तऽ तोरा हम ढोल बना देबो। मारैत मारैत ढोल मारैत बना मारैत देतौ। हँ। चल चल, जल्दी चल। देखी यादो ठीक करे के हो, की हँ, देने तऽ हो हम से। तऽ याद करे छी। हमरा नहीं तऽ तऽ आइ आइ बता बाबू दे। कहलक ढोल बना देतौ मारि। चल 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 चल। बड़ लेट भऽ गेलौ आइ। चल चल चल, आइ लेट भेबे केलो। कुर्सी तऽ रे दुइए टा हो। सुखना, तू ओतऽ बैठ ना। दुइए टा कुर्सी है। हँ तऽ तू एतऽ बैठ रे सुखना। एकरा छोट एकरा मोट बेंच पर एनी में घूर, एनी में। की यौ सर, अहाँ बड़ी टेंशन में लगै छी, कोनो प्रॉब्लम है? टेंशन कथी? तोरे सबके इंतजार में तऽ हमरा टेंशन होइ छलै। आ हँ, ठीक छै, आब हमर टेंशन कनि शान्त भेल। विद्यार्थी चेकिंग करै लए अफसर अबै है ने, अगर नहि रहितै तऽ हमरे नौकरी चौपट करैते तू सब। यौ मास्टर। हँ। की कहू, ओ सुखना तऽ अपन बाप से भेंट करै लए चलि जाइ है सब दिन सुति उठि कऽ, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। अरे सुकना रे, सुकना रे, सुकना। आँय। खड़ा हो। आरो तोहर बाप कतऽ रहै हो जे तोरा भेंट कऽ के आबऽ में एते टाइम लागि गेलो से हमरा बड़ा से में बुझाय। बंगलोर रहे कि गुजरात रहो? घरे पर रहे है मास्टर रो। आरो तोरी के, तो एते टाइम लागि गेलो? हाँ। ए मास्टरबा, बकवास बंद कर, क्लास चालू कर। ना, तू तऽ ठीके कहै छै। बकवास बंद करै छियो आ इसकाल स्कूल चालू करै छियो। रे बुदना। हँ हँ, कहियौ। काल्हि तू किया नहि एलही स्कूल? यौ मास्टर, की कहू, काल्हि हमरा तऽ एहि दुआरे लेट भऽ गेल कि काल्हि तऽ हम चलि गेलियै अहाँके गर्लफ्रेंड से मिलै लए, ताहि दुआरे स्कूल नहि आबि पेलियै। तोरा सबके अखन 12 बरस उमर भेलो, जवानी, तऽ गर्लफ्रेंड से मिल जाइ छै। चल, सब कोई बकवास बंद कर आ क्लास चालू कर। हमरा सवाल के जवाब दे, काल्हि जे देने रहियो से। पूछू यौ मास्टर, की पूछै छी? हम तऽ सबटा सवाल याद भऽ गेल जे हम सबके जवाब देब आइ हम अहाँके। चल, सवाल हमर ई छौ कि मान ले तोरा लग 50 रुपया छौ। हमरा लग 50 रुपया है, मान लिए हम। हाँ। कहिरो बुधना, तोरा लग 50 रुपया हो आ हमर 20 रुपया लेने छलही से? रे बहिरा दुखना, हमरा लग 50 रुपया हेबे नहीं है तो हम तोरा केना के दऽ दियौ? अभी तो मास्टर साहब कहबे कलको से तोरा लग 50 रुपया हो, तू जेबही कहिया? रे बहिरा बुधना, हमरा सुखना, हमरा तऽ मास्टर कहलकै मानि लै लए, हम तऽ मानि लेलियै। हमरा लग पाइ कहाँ है से तोरा दऽ दियौ? हाँ छौड़ा सब, तू दुनू कथी खुदुर बुदुर करे छै? आय हमरा सवाल के जवाब देवे कि नहीं? सवाल के जवाब देवे कि खुदुर बुदुर करैत रहे छै? आय। यौ मास्टर साहब, हम तऽ चुपचाप बैसले छी। अहाँ सवाल पूछू ने, हम जवाब दै लए तऽ तैयारे छी। मान ले, सवाल हम दै छियो, फेर से ध्यान दिहे। मान ले तोरा ला 50 गो रुपया हो आ तीनू आदमी में बराबर बराबर बांटे के हो। ओ तऽ साफ हल्का सवाल है। से केना रो? एहि दुआरे कि 50 रुपया अहाँ हमरा कहलियै मानि लै लए। 20 रुपया दऽ देबै एकरा, 10 रुपया एकरा दऽ देबै आ 30 रुपया हम अपने राखि लेबै। ई सही जवाब तऽ नहि भेलो। 20 रुपया एकरा, 20, 10 रुपया एकरा, 20 रुपया तूहे लेबही, ई तऽ गलत जवाब भऽ गेलो, ई सही जवाब नहि भेलो। आइयो मास्टर, अहाँ तऽ कहलियै मानि लेला जे तोरा लग 50 रुपैआ हो, तऽ हमहूँ मानि लेलियै जे हमरा लग 30 रुपया एकरा दऽ देलियै, 10 रुपया एकरा दऽ देलियै, 20 रुपया अपने राखि देलियै, तऽ 50 रुपया भऽ गेलै। जोरे बुधना, तू एकदम सही करबे मैथ में, एहि बाजी फर्स्ट डिवीजन से पास करबे। बड़ तेज विद्यार्थी छै तू। सब आदमी एहि बाजी फर्स्ट डिवीजन से पास हेबे करबे। चल, एहि के खुशी में पहले हमरा एगो एगो गाना सुनबे जाय जो आ छुट्टी कर आ मजा उड़ा। आए उठो, गाना सुनो एक मधुर संगीत। काट के कलेजा दिखा देंगे, मम्मी से तुमको मिला देंगे। ओए होए, शर्मा गए का? फोन काट दी, मम्मी आ गई का? ए मम्मी आ गई का? तुम मार खा गई का? बात मेरा सुन तुम ध्यान लगा के, बोल रहे हैं अनुमान लगा के, लगता है रात तुम खाई हो मार, सो जाओ ना झंडू बाम लगा के। ए, मम्मी से तुमको मिला देंगे। ओए होए, शर्मा गई का? फोन काट दी, मम्मी आ गई का? ए मम्मी आ गई का? तुम मार खा गई का? बात मेरा सुन तुम ध्यान लगा के, बोल रहे हैं अनुमान लगा के, लगता है रात तुम खाई हो मार, सो जाओ ना झंडू बाम लगा के। ए अलार्म लगा के सोना नहीं सोना, हम सपना में देखे तुम वही लड़की हो, शहर में तुम बहुत नहीं लगती हो, जींस वींस का चक्कर हटाओ, साड़ी में तुम बहुत सही लगती हो मेरी रानी, मेरी तुम पायल पहनो या झुमका, जो भी पहनोगे वो सही लगेगा, मेरे पास ठंडा नहीं लगेगा, सब सही लगेगा, जब महफिल जमा देंगे सामा में, तब हुक्का को फूक देंगे हवा में। चक्कर में लेट हो। अरे, इतना लंबा गया, सरस्वती का then है, तुम सभी पास हो जाओ। फालतू में पढ़ रहे हो, बिना पढ़े पास है। जाओ जाओ, खेलो कूदो, ऐश करो। चलो मास्टर यो, चलो मास्टर।